अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। लहरियासराय सर्किट हाउस में राष्ट्रीय जनता दल के एक बैठक आयोजित भेल। लहरियासराय स्थित अतिथि सभागार में राजद की ओर से एक बैठक के आयोजन कयल गेल। जिला अध्यक्ष उदय शंकर यादव के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में जिला भर के सब प्रखंड के प्रखंड अध्यक्ष एवं पंचायत अध्यक्ष मौजूद छलाह और सब अपन प्रखंड एवं पंचायत के स्थिति से जिला अध्यक्ष के अवगत करेलनि और आगामी एम्स के लऽ कऽ होयवला आंदोलन में अपन अपन भूमिका के भी जानकारी जिला अध्यक्ष से साझा केलनि। एहि दौरान कार्यक्रम के संबोधित करैत जिला अध्यक्ष उदयशंकर यादव बतौलनि जे हमर पार्टी हमेशा से जनसमस्या के लऽ कऽ आगाँ चलि रहल अछि। एहि क्रम में हमसब निर्णय लेलहुँ हन जे दरभंगा में एम्स बनाबय के लऽ कऽ हमसब एक जन आंदोलन करब। एहि दौरान हमसब संबंधित सब पंचायत में घूमि घूमि कऽ लोक के जागरूक करब और जानकारी देब जे अहाँ सब भी एहिमे अपन समर्थन दी। दरभंगा में जल्द एम्स के निर्माण हुए और एहिठाम के लोक के सही तरीका से इलाज भऽ सके, एहिके लऽ कऽ एहि बैठक के आयोजन कयल गेल हन और पूरा बैठक में एहि आंदोलन के लऽ कऽ एक रूट मैप बनायल गेल। तो जरूर हमसे लोग पूछेगा जो आप लोग जो 4 दिन का आंदोलन करके आए हैं उसमें क्या हुआ। साथी हम लोग बताएंगे और लोग जब अपने टोले मोहल्ले गांव पंचायत वार्ड में जाएंगे तो हम बताएंगे जो राष्ट्रीय जनता दल का यह ठाना है दरभंगा में एम्स को बनाना है। इतना ही नहीं, राष्ट्रीय जनता दल ने हमारे ही माता बहने को जो डीएमसीएच जाता है, दरभंगा बाजार में जाता है, जो गोमती पर जाम का समस्या झेलना पड़ता है, हमारी माता बहने दम तोड़ देती है, उस समस्या को अगर कोई भी उठाया है तो उसका नाम है राष्ट्रीय जनता दल।